आइ सुनै छी, जल्दी खाना दिअ। अरे दही। जल्दी खाना दिअ, कनि जाके ये। अहाँ नाटक जाइए। अरे नेंगरा काका नहि छै, ओकरे बड़का बेटा आयल छलियै। आँय, तऽ ओकरे जे छै मोटरसाइकिल पर लऽ कऽ, हुनका मोटरसाइकिल नहि चलाबऽ अबै छै ने। आँय, अहीं सबके जमा खर्च अथी केने छियै। हे, तऽ गाँवमे रहै छियै तेनाहिते एक दोसरके मदद करतै ने। किछु दैय रुपैआ पैसा? गाँवमे रहै छै तऽ मदद करै छियै तऽ। हम कोनो ओकर नौकर छियै? ओ हमर मालिक छै? ओनाहिते छै, पड़ोसी छै, गाँवके छै, सब नौकरे समाजके छै। सब नौकरे बना लेलक। देखो, ई की देलियै? की देलहुँ? जे बनेने रहौँ से देलहुँ। मतलब दालि भात हैं? माल जाल छियै हम? कतऽसँ तरकारी बना कऽ देब? हँ? तऽ खाउ, अपने खाउ, खाउ। हमरा पास कोनो छूबो पैसा नहि करब। छलै? छूबो नहि करब हम। हैं, ई दालि भात के खेतै? तऽ कमौआ जे रहतै से खेतै दालि भात। अहाँ जे बैसारीमे तरकारी मंगबै से कतऽसँ देब हम? हँ? ये बड़का मौआ कमौआ करैत रहै छी। इएह ने एखन किछु दिन सब बैसल छियै। हैं, पहिले तऽ हमही जोड़े चिन्हते छलियै। हैं? हँ, तऽ हम नहि मंगलियै पैसा। रोज रोज हम पैसा मंगियै अरे तरकारी तऽ लेल, ओ दालि कमाइ लेल, छै तऽ अथी ओकरासँ लेल। मांगि लेतै तऽ की भऽ गेल अहाँके? हमरा बस के बात नहि यऽ रोज रोज हम तऽ सब कहियौ ने, हिंग बनाबऽमे सहरै आसकत छप्पल। लगैया तऽ खाउ, अपने खाउ। हम खायब? नहि खायब हम, ई नहि खेबै दालि भात, ई खेबै हम? हैं? अरे नाटक नहि करू, ठीक छै ने? नाटक हम करै छी? नाटक तऽ अहाँ सब करै छी। हम हैं? की नाटक करै छियै? हँ? जैसे अहाँके भुखले राखै छियै, अपने खा लेने हेबै तरकारी। हैं, कहि दियौ ने, तरकारी खा लेलियै, नहि बचलैया तऽ माल जालके दऽ देलियै। हँ, तऽ नहि बचलै, नहि देलहुँ, बस। नहि कमेबै ने तऽ इहो नहि मिलत, बुझलहुँ ने? ये कमा दोसर के दोसर हम जे बैस कऽ खाइ छियै तऽ अहाँके दोस आदत लागि गेल दोसर कमाइ। दोसर, दोसर कथी बजै छै? भाय छै, हैं? भाय छै तऽ भाय कते दिन खुआएत? सहोदर हँ? भाय छै, सहोदर हैं? भाय छै, ककरो केओ नहि। जतेक अहाँके भाय खुआबैया ने ततेक केओ ककरो नहि खुआबै छै। हे, आ हम आगि हर घड़ी लगबै भीख छी? मंगियै? आगि लगबै छै तू हमरा दुनू भायमे? हैं? हम की आगि लगाबै छी? जाओ, तरकारी बनाओ, हम बैसल हाँ, छी। बैसले जब तक रहब। तरकारी एतै ने तब तक हम उठबै घरमे नहि। तरकारी नहि आलू छै, नहि किछु छै। हम जाइ छी तरकारी बनबै लेल। तरकारी बनाउ। एक तऽ हमरा हालत खराब भेल जोर जोर। ये तऽ भुजिए बना लिअ ने, जाउ ने। ककर कथी के भुजिया बना दी? ये आलू के भुजिया, और कथी के घरमे भुजिया? एकटा आलू नहि छै। नहि, सब जे छै चोर लऽ के चलि गेलै, बुझलियै? हाँ, कतेक हैं? अहाँ बोरा के बोरा आनि देने रहियै ने, चोर लऽ कऽ चलि तऽ गेल। लऽ जाउ, लऽ जाउ, इहो अपन रातिमे खा लेब, बुझलियै ने? रातिमे खा लेब। हँ, तऽ नहि खाइके तऽ नहि खाउ, जाउ गाँव घुमू कऽ राति। ये कनिको माया नहि अबैया? हमरा कोनो माया नहि, ठीक छै? रहऽ दियौ, छोड़ि दियौ। अहाँके माया आबैया? हँ? नहि, हमरा एक बेर कले अहाँ माया सोचै एतै? छियै? हमरा कले माया एतै? अखन जे अहाँ जे घर जे अहाँ सामने से जे छीन लेलियै हैं, तऽ ये कहलियै नहि दुश्मनो खायब, नहि खायब तऽ राखि देलियै, नहि तऽ खाउ। नहि खायब तऽ कम से कम अहाँ तऽ बना दैतियै। हैं? हाथोसँ बना देब। जब पापड़े तऽ पापड़े तरि लिअ। हँ। भूख लागल अइ जी पेट कते मे। अहाँके नम्रल यऽ। हँ, एनाहिते जी नमरैते रहत आब, बुझलहुँ ने? आब हमहूँ छोड़ि देलियै, हमहूँ नहि की मंगबै। की करियै? हैं, की करियै? दालि भात खइयै? तऽ जाके कमाइयो तखन दालि भात तरकारी खेबै, परसि कऽ देब सब चीज। जखन आबी घरमे तखन काम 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 काम। ये कमाइ तऽ रहल छै छोटका भाय हमर। हैं? छोटका अहीं लेल कमाइया? छोटकी छोटका के नहि हेतै बहुत ही? हँ, ओकरा नहि हेतै? ये अहाँ पैसा जहिया खुएबै ओकरा घरवाली के? ये जहिया हेतै तहिया। फर्स्ट क्लास जैसे कर। हँ, तऽ अहाँ करबै ने ओकर बौदी, खाउ। बुझलहुँ ने? खाउ। जा। हँ, तऽ नहि कथी खाउ। भेलै? कथी करबै? अरे किछो कहला नहि, किछो करबो कर खोट भात का? अरे खाय लेल देलियै हँ से नहि खेतै, जा। बुझलहुँ? की भेला? कथी खेतै ओ? हैं, अरे दालि भात धऽ देलकै खाली। हैं, मालो जाल के अपना के देबै दालि तब भात नहि किया खेतै। केलिए? तरकारी नहि छलै, की करतियै? ये तऽ हमरा कहिती ने, सब्जी मंगवा देतियै। आँय? कते कहब अहाँके से कहू ने। कते कहै वाला कोन बात? चलू। काम काज कतौ नहि करतै, बुझलहुँ? खाउ, बैसल खाली जाउ। गुंजाइश जाय वाला छै। हँ, तऽ कथी सब कमी है बताउ, हम अभी आने जाइ छी। तरकारी नहि छै, बुझलहुँ ने? प्याज छै ने जब किछु। बुझै छियै कि भैया के नीक निहर चीज नीक लगै तऽ किया ने अयो करै? नीक निहर जकाँ नीक लागै छै ने, से नीक जकाँ कामो करै छै। कतौ काम काज करतै से ने? हँ? हँ। आइ अहाँ छोट भऽ कऽ काम करै छी कि नहि करै छी? हँ, तऽ की भऽ गेलै? ये हमरे ने भाय है, हम कमाइए चाहे भैया कमाए, बात भाय एके। अइ, तऽ जा तक अहाँ कुमार बार छी ता तक अहाँ अथी करै छियै। काल्हि कऽ अहाँके जे घर वाली आयत हँ। तऽ तखन की हेतै? घरमे लड़ाइ झगड़ा हेतै कि नहि? किया लड़ाइ झगड़ा होतै? हँ, कते दिन तक अहाँ खुआबैत रहबै? भैया के अपना अकिल बुद्धि खुद है। अखन नहीं काम बड़ भेटल है, अकिल 6 महीना से बैठल है, कोई दिक्कत नहीं, लेकिन जब कमेते ना तो ओहन लोक के घर में जहिया जे मिल जाइ छै तहिया लोक एक दिन भातो दालि खा लै छै, एक दिन छुच्छो खा लै छै। एक तो दालि भात, अभियो के जमाना में लोग दालि भात खेतै, बताओ तो आँय? तऽ अभियो के जमाना में कमेतै खटेतै नहि तऽ कतऽ से खेतै दालि हँ, भात तऽ तरकारी? सएह। तऽ कमाइ खटाइ छी सएह अहाँ, हमर सब टेंशन सही अहींके बात होइया। कहलकै, सही बात कहलकै। अखन के समय में केओ दालि भात खेतै? हैं? हाँ, टेंशन नहीं ला, अभी हम जाइ छी दुकान से हँ, सब तऽ चीज आओर आनै छी। मोन बढ़ेने रही, हँ, चढ़ेने रही जाउ। भैया देखा, छै ओहो ने? ओना भौजियो के कहना उचित है। हँ, अब देखा, काम काज 6 महीना से भी नहीं करै छै, अभी दै छै तऽ लोग कहै कि छोट भाई भऽ कमाइ छै आ बड़ भाई भऽ नहि, जाइ। ताहि आइए से सबके तू कोनो कमा लाज लगल है लिहाज ने? नहि। हैं? चल कोनो बात हम नहि ई बात करै छी कहियो करऽ। कहलियै कि हम कमाइ छियै और लोग सब ताना मारे है कहिया तक घरमे एना फेर भेटल? नाटक करऽ चाहै छियै बुझलहुँ ने तऽ नाटक नाटक करता उटक नहि करे के कनि बर्दाश्त कर आधा घंटा हम लोग आब छी सामान हँ अहाँ एना तऽ कानैत रहू।